हमरा पापा रुकना का हमहु जेबै गो। हां बैठना रुकना हमहु जेबै। रुक बैठना। अरे कटी रे मना करै छी तोर मास्टर हमरा कथी खर्रा बनी लेके ओ से देलको। सचो के बन मार के तोरो घर में रवि को संटा में देखबी की तमाशा है छै। हां चौकी तरवा ढुका के ढाक हम ना दे हमरा मारे ई बात क्या कर गांव के गांव के लोग के नी खाए तो झगड़ा है तो तोरा दुआ प्राणी के त अनकर चल बाजारे में ले कर हम तोरे के ओने कमे में खोटे बा तोरे के पढ़ेबो लिखबो की हेते। रे लठुआ हां धिया पुता के लके त कथिला बैठल छियौ? जाइ छियै ओने रहबै सारे बाजार में मौगी मारलक दम मारलो मौगी मारलको र एकरा चोट लागै सियान ना जे भितरिया मार मार नहीं हमरा भितरिया मार र हां वहिना वहिना नै हल रहै छै छौरा सब के मुंह मैया से हम कतौ नै जा सकै छी देखै छी ने लठुआ स्या बहू के झगड़ा पंच भेर लबा सेहा हेतौ देतो तो यहाँ बहु काम देतो बुझली कि न के कैला जेबा छोड़ के ओकरा। हां त के तो चल जेबे छोड़ के तोहर बहु कम तौ हां देह जल रहे हमरा हमरो मारे है बहु हमरा बहु ने मारे है हमरा त ये ए कथि भेलक भैया? हे हमरो के गप सप करै छियै बे। हां कोन गप? अते हम और के कथि ला त बैठल छी। ए भौजाई मारला क दुनिया के ने मारला क हमरा पीठ तोड़ देने हौ। भौजाई मारल क वह हाल है ए हमरा त शरम आबै छै सुन के त भौजाई की मारै छौ। गेलियै टोल में ना टोल में गेलियै के दारू एक गिलास दारू पी लेलियै हम कहते रे नहीं पीबो नहीं पीबो अब वास्तव में गलती भए गेलै नहीं पीबिया। कोन गलती करली? दारू पिया गेलियै गिलास दारू एक गिलास पियले त ओइले भौजी मारल क त सही के रहै छी त एना मारतो हमरा त छी घिना लागै छै तोरा के देख देख के। एगे माया बड लागे है एकरा कहै ने किछो रो समतोलिया के है कथी हमरो बड मारे है हे एना सुन न हे हो हम जे कुछो खाइ छी ओकर गाड़ी में। हां त हमरा ने खा दे मारे है तै दुआरे हम देखी कत कत हम घसारि के राखने छियै पराग पराग हम तै दुआरे जूता में घसारि लेने छियै जेबी में नहीं राख के। पहिने हमर बात तोरा के दुनु के त छी एतकरा पानि ले ले ओइ सितुआ में ओइ में डूब के मर जाइ है। हे तू बात तै दुआरे हम पराग जेबी में नहीं राखै छियै। ई छौरी यो छोरी त काल बना बियाह क के ना सोय के ढूस देले हो छोरी। हम ना दूसरा वाली छियै वह कान के देते ओकरे बना छोरी बाप कने छोड़बो न करे है ऐसना भैया के अब या बाप भैया बियाह करे तो गे। ए सुन हमर बाप या बे हरदम दारू पीने रहे छै हरदम मकर के मारिस त हम छोड़ देबै ओना कहते त तोरा तू कथि करिस हम कोई ने दारू पी छी अतेक सुधा छी ने कुछ खाइ छी। हैया देखी हैया मुंह घूर लेल के ढकली मोर रुको जे पलो या खड़ो तू हट खड़ो हट ओने फेंक जूता गनाइ छै रे हे गे कटो करबी ना या सब बात कुछ तोरा तो दुओ प्राणी में हर खट खट हेटो। हां अब बहन चाफ की कहू बात ने बुझ ले अब बहन के खुलासा कहियो नहीं मिलतो हेटो हर एकर बात नहीं बुझबी ओकर बात ओने बुझबी ओए में डे झगड़ा डे झगड़ा आ मार खाइत रह ना मार खा रे कहि हम नहीं बुझे हम कह सकली नहीं नहीं बुझी समतल जगह। हां सुन ना लात के भूत बात से नहीं मारे छै त लात तो देला पड़े है ना उससे नहीं कहल को तोरा कहे वाला बात नहीं छौ तू भौजी रहती तू नहीं रहते थोड़ सटा में कोई भौजी रहती तो ओकरा कहिला मिलती हमरो के हमरा कहिला कथिला नहीं मिलतो दूसरे बात है तो कर ना ए नहीं छौरा से हमर ना एको स्कूल नहीं जाए एको नहीं पढ़े छै सब भाई है बोला दे छै कहियो स्कूल जो के चल गेलो चल गेलो कन्याता से बोले चाहतो घर की में नानी घर चल गेल छोड़ के तोरा सब लग रहा ना सब लंगट भए गेल। अरे छोड़ रे नानी घर चल गेल मौसी के लंगड़ी में तोरी मौसी के ढोलक में तोरी मौसी के ढोलक में रे हम सुन ना हम घर छी हमने घुर के सौरभ का तोरा के सुन ना। हां पहिने झगड़ा के मेन कारण कथि छै से कह ने। झगड़ा के मेन कारण के हां न बुझली हम के हम के चुप न रहो। छै तखनो चखे छै कहे के त कहे दै छियै ई ना कथी के नै कहि ए दो कह ना कहे के तोरा ना कथी छियै कथी झगड़ा के कारण को लाज है हमरा नै कहि दे रो लाज कथी ला होइ छौ हां सुन न त झगड़ा के कारण हां की कहै छौ ना दारू पियलियै हां ए गलती भ गेलै पिया गेलै हां दारू पियो ए हे ले कहि दे ले चले दाब के कह हां हां तब ना हां दारू पियल के हां तब घर एलै हां आ तब घर में हां जवाब लगल कई हां ई लेटुआ हां आ तब घर वाली के तुम मारे लागल ना हां आ मुंह गन्हेलै हां सिहाल मारल के ओकरा ए सियाल मारल मुंह के गन्हेलै तब हां वह तब मारल के ओकरा भन्ने मारल के हमरा जी दौड़ मारो हाँ, दौड़ चल रे अरे बा जब दारू पी के मारल के ना मार ए गो बेटा के लेबी के हम ले जलो राम ले हम ले दै छियै त थनकर बच्चा के गो तोक नहीं सब पालल हम हे पालबै अगर जाने माले भेले पाले नै हटै ला नहीं तो जाइ छियै हम हे ले जाइ छियो जेबी बुआ हमर संगे कपाल ताय पाल लेतै की जेबी हमर संगे ला या ए बेटो या गन नु आबू ना कन हमरा दे ना बड़ी छनगर छै छोरा की देखी छड़िया छड़िया या आबो गो चॉकलेट किन देतौ बाबू एकटा बात कहे दे भैया गो हां तोरो के तोरा तोहर दारू पीला से तोरो के झगड़ा है छौ त दारू छोड़ देबी तरी हतो तू छोड़बी रे हाँ? तू छोड़बी दारू उ कथी ला तू है हम तो दारू तोरा दारू तो से परा बड़का परिवार भागल हम दारू छोड़ देबै तू हम दारू छोड़ देबै दारू का झगड़ा से दारू पिए छी कथी ले नहीं पीबे भेजल या तोरा घर वाली बड़का की दारू बड़का घर वाली बड़का की तो जब जाने छी घर वाली बड़का तो कथी ला दारू नहीं छोड़े छी आई दिन से नहीं पीबो दारू ले पर उ अमृत त नहीं छी पी के तिहा अमर भए जेबी नहीं मरबी कहियो नहीं पीबो कली खराब करे वाला चीज छियै। पक्का पकड़े तू तू छोड़ दे नहीं पीबी हां नहीं पीबी हां त ले भौजी कत गेल छौ त जो लाबै ले ए चल रे चल मोटर कोन मोर जाइ छी बकरी हमर ले, ले। तोरो के चक्कर में यार चल रे ए, आ तू ई छोड़ देबी त नहीं हतो गे हां का मारे छौ बहरिया ले ठीक है छे लेठुआ छोड़ देलको ना हां उ का हम छोड़ देलियो ठीक है तो हमहू छोड़ दै छियै ले फेंक दै छियै सब फेंक दे ये केटा छलै ले फेंक दे आ जो घर भौजी के संग नीक से मिल के रहियो हम जाइ छियै तो काज हमर बकरियो भागि गेल होतै आ तू कतऽ जाइ छी से हम बकरी चरा लियै छियै हां दिमाग खराब ये अपना के कारण ले बेकार में दारू है उ पराग नहीं खेतै त नहीं होतै से घर में मिल के रहतै से बेकार में झगड़ा करै छै हमर बकरियो भागि गेल एकरो चक्कर में।